अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मंगल दिन वीडियो कॉन्फ्रेंसिंगक माध्यम सं बिहारक महिला के संबोधित करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महिला के विकसित भारतक आधार बतेलनि। ओ कहलनि जे महिला के सशक्त बनेबा लेल ई बहुत जरूरी अछि जे हुनक जीवन सं सब तरहक कठिनाई के कम कयल जाय। पीएम मोदी बिहार राज्य Jeevika Nidhi credit cooperative union limited केर उद्घाटनक अवसर पर कहलनि जे आइ मंगल दिन एकटा बहुत मंगल काज शुरू भ रहल अछि। बिहारक मां बहिन के आइ एकटा नव सुविधा भेटय जा रहल अछि। केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू लोकसभा में विपक्षक नेता आ कांग्रेस सांसद राहुल गांधी पर गंभीर आरोप लगौलनि। किरेन रिजिजू कहलनि जे राहुल गांधी राष्ट्र विरोधी ताकतक संग मिल के काज क रहल छथि। न्यायपालिका पर हमला करे लेल, चुनाव आयोग पर सवाल उठाबै लेल आ निर्वाचित सरकार के चोर कहे लेल ई सब जानि बुझि क क रहल छथि। एहन नहि छै जे राहुल गांधी मूर्ख छथि। राहुल गांधी कोनो छोट बच्चा नहि छथि। ओ एकटा नीक जकाँ योजनाबद्ध पैघ षड्यंत्रक हिस्सा छथि। संसदक मानसून सत्र में गतिरोध आ बिहार एसआईआर पर विपक्षक हंगामा सं जुड़ल सवाल पर केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू ई बात कहलनि। सुप्रसिद्ध मैथिली गायिका प्रिया मल्लिक अपन लंदन यात्राक सफलतापूर्वक संपन्न कयलाक उपरांत अंधेरी स्थित अपन आवास पर सप्त दिवसीय गणेश पूजन के आयोजन कयने छलीह, जतय गणेश दर्शनक संग संग मैथिल मिलन समारोहक आयोजन संपन्न भेल। श्री गणेश दर्शन लेल मुंबई आ आसपासक क्षेत्रक अनेको मैथिल बुद्धिजीवी ओहिठाम पहुंचल छलाह। टीआरई 4 परीक्षा के तिथि के संबंध में शिक्षा विभाग द्वारा जनतब देल गेल। शिक्षा मंत्री सुनील कुमार मंगल दिन पत्रकार सम्मेलन केलनि। शिक्षक बहाली के चारिम चरण बिहार में होय वाला अछि। शिक्षा मंत्री जनतब देलनि जे परीक्षा 16 सँ 19 दिसंबर के बीच होयत। टीआरई 4 के रिजल्ट अगला साल 2026 में 20 सँ 24 जनवरी के बीच आओत। पीएम मोदी और हुनकर मां के खिलाफ अपमानजनक टिप्पणी के खिलाफ एनडीए काल्हि बिहार बंदक घोषणा कयलक अछि। 4 सितंबर के बिहार बंदक तहत एनडीए के सबटा घटक दल एकर विरोध करत। राष्ट्रीय राजधानी में आयोजित एगो आयोजन में बात करैत केंद्रीय वाणिज्य आ उद्योग मंत्री पीयूष गोयल मंगल दिन कहलनि जे यूरोपीय संघक संग व्यापार समझौता के संबंध में हम एगो उन्नत चरण में पहुंच गेल छी। पूर्वी अफगानिस्तान में आयल विनाशकारी भूकंप में मृतकक संख्या 1400 के पार भ गेल अछि। तालिबान सरकारक प्रवक्ता जबीहुल्लाह मुजाहिद मंगल दिन ई जनतब देलनि। ओ कहलनि जे एखन धरि एहि दुर्घटना में करीब 3000 लोक घायल भ चुकल अछि आ राहत दल मलबा के नीचा फंसल लोक के बाहर निकाले में लागल अछि। बीआरएसी केर महासचिव टी अरविंद राव आ सोमू भरत कुमार मंगल दिन जारी बयान में कहलनि जे केसीआर अपन पुत्री कविता के तत्काल प्रभाव सँ पार्टी सँ निलंबित करे केर फैसला लेलनि अछि। बयानक अनुसार बीआरएस नेतृत्व कविता के हालक कार्यवाही आ पार्टी विरोधी गतिविधि सँ पार्टी के भ रहल नुकसानक गंभीर संज्ञान लेने अछि। पूर्व मुख्यमंत्री केसीआर सोम दिन सँ पार्टी के वरिष्ठ नेता सँ लगातार बैसार केलाक बाद ई फैसला लेलनि। आगामी 4 सितंबर 2025 के मुजफ्फरपुर में राजनीतिक माहौल के गरमाबे वाला एगो पैघ आयोजन होमय जा रहल अछि। बताओल जा रहल अछि जे लोक जनशक्ति पार्टी रामविलास के राष्ट्रीय अध्यक्ष आ केंद्रीय मंत्री चिराग पासवान के नेतृत्व में नव संकल्प महासभा के आयोजन एमआईटी इंजीनियरिंग कॉलेज लक्ष्मी चौक में कयल जा रहल अछि, जाहि में लाखों के संख्या में लोकक उपस्थित होयबाक संभावना अछि। सहरसा के 70 कटैया प्रखंड अवस्थित दिव्य ज्योति जागृति संस्थान के संस्थापक व निदेशक सर्वश्री आशुतोष जी महाराज के शिष्य बिहार झारखंड के संयोजक स्वामी यादवेंद्रानंद के संरक्षण में स्वामी सुकर्मानंद के नेतृत्व में संस्थान के बोध परियोजना और नशा उन्मूलन के लेल जागरूकता कार्यक्रम रैली निकालल गेल। कटिहारक सुधनी मध्य विद्यालय में ग्रामीण शिक्षा के मजेदार बनेबाक लेल कक्षा के ट्रेनक बोगी जकाँ रंगीन रूप देल गेल अछि। एहि रचनात्मक पहल सँ बच्चा सभक स्कूल में उपस्थिति बढ़ल अछि आ पढ़ाई में सेहो ओकर रुचि दुगना भ गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।